एहि कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि जे मधुबनी नगर परिषद वास्तवमे भ्रष्टाचारक अड्डा छलैए और नगर निगम चुनाव भेलाके बाद मधुबनी नगर निगम भ्रष्टाचार मुक्त भऽ जेतै एकरो कोनो दूर दूर तक हमरा गुंजाइश नहि देखा रहल अइ। कारण एहि दुआरे जे बिहार के पाँचम छठम जे सबसँ नमहर जिला छै, अगर हमरा सब पश्चिमी चंपारण के लऽ ली, पूर्वी चंपारण के लऽ ली, पटना के लऽ ली, मुजफ्फरपुर के लऽ ली, तकरा बाद मधुबनी के जगह अबैत छै। और ओ शहर जे शहरसँ सिर्फ एकमात्र मिथिला पेंटिंगमे 7-7 टा जे छै से पद्मश्री होइत छथि, ताहिके बाद अलग अलग विधामे, चाहे साहित्यके विधामे होय, हैंडीक्राफ्टवला विधामे होय, और ओहि विधाके जे लोकसब छथि, मधुबनी जे सांस्कृतिक विरासत छै जे मिथिलाके सबसँ प्रमुख केंद्र मानल जाइत छै, ताहि शहरके लगमे कोनो मास्टर प्लान नहि छै और ओहि शहरके जे स्थिति छै से पूरा कूड़ा कचराके ढेर छै। एहि वार्डके जे एखन तक जे केओ गोटा वार्ड मेंबर रहल हेतथि, अर्थात वार्ड कमिश्नर रहल हेतथि, तिनका सबके रतौन्ही भऽ गेल छलनि कि मोतियाबिंद भऽ गेल छलनि हेँ। आखिर कोन हैसियतसँ जखन पूरा पंचायत स्तर पर आब वेस्ट मैनेजमेंट के बात भऽ रहल छै, जाहिमे किछु किछु एहन काज निकलि कऽ आबि रहल छै। हमर अनुज दीपक कोइलख के मुखिया जे छथि शेखर सुमन, ओ एक उत्कृष्ट काज जे छै से वेस्ट मैनेजमेंट के अर्थात कचरा प्रबंधन के लेल कऽ रहल छथि, एकटा जगह बना रहल छथि। अहिना अहिना किछु बिहार के अलग अलग मुखिया के ई सब काज निकलि कऽ एलैए। लेकिन एहिठुनका जे केओ गोटा रहल हेतथि, जे एहिठुनका मुख्य पार्षद रहल हेतथि, जे एहिठुनका वार्ड काउंसिलर सब रहल हेतथि, आखिर ओ सब कतऽ सुतल छथि, कोन नींद में सुतल छथि जे रास्ता के दुनू कात एहि तरह से कचरा सौंसे पसरल छै मुदा एकरा देखनिहार नहि छै। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कऽ रहल छी ई कचरा के ढेर पर से। और ई कचरा के ढेर जे छै से मधुबनी शहर के बीचों बीच, अर्थात बगल में हमरा दहिना भाग जँ कैमरा के पैन करिए तो बाबू साहेब पोखरि और बाबू साहेब के मंदिर जे एकदम प्राइम लोकेशन छै मधुबनी के, ओहि प्राइम लोकेशन में ई जे रास्ता एलै, अर्थात सौराठ दिस से जे रास्ता एलै और रामपट्टी होइत झंझारपुर जे चलि जाइ छै, जकरा आब राष्ट्रीय राजमार्ग संख्या 527 ए बनायल गेलैए, तऽ ताहिमे बाबू साहेब पोखरिके ई दृश्य छै और एकरा कम्प्लीट डंपिंग यार्ड बना देल गेलैए। और कोन तरहे एहिठाम रास्ताके दुनू कात, अर्थात उत्तर और दक्षिण दुनू साइडमे जे छै से जाहि तरहे एहिठाम कचरा कूड़ा इत्यादि इत्यादि फेकल जाइत छै ओ अपने देख सकै छी। ई खास कऽ अगर अहाँ रामपट्टी दिससँ सौराठ दिस जा रहल छी तऽ तखुनका ई दहिना भागके दृश्य छै और बामा भागके जे दृश्य छै पोखरि, ओहो कात एकटा पोखरि छै, पोखरिमे हेचरी छै, अर्थात जाहिठाम माछके राखल जाइत छै, और तकरासँ ऊपर जे कचरा छै ओ अम्बार जे छै से एतेक दूरमे कचरा कूड़ा पन्नी इत्यादि इत्यादि जे छै से एहिठाम ढेर लागल छै। कुल मिलाकऽ मधुबनी नगर निगमके चुनाव 9 जून के छै। जतेक प्रत्याशी छथि ओ कमोबेश सभक जे स्लोगन छै ताहिमे सभक छविमे ई लिखल जाइ छनि, साफ स्वच्छ ईमानदार भ्रष्टाचारसँ मुक्त रहैवला लोक। लेकिन सबसँ बड़का बात ई छै जे मधुबनी एहिबेर नगर निगममे एकरा जे छै से अपग्रेड कयल गेलै। एहिसँ पहिले कतेको वर्षसँ कतेको इलेक्शन मधुबनी नगर परिषदके रूपमे जे छै से देखैत एलै। लेकिन की पछिलो जे इंटरव्यू हमर इंद्रशेखर झा के संग छल ताहिमे हम बड़ा पुरजोर तरीकासँ कहने रही जे मधुबनी नगर परिषद भ्रष्टाचारक अड्डा छै और एहि कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि जे मधुबनी नगर परिषद वास्तवमे भ्रष्टाचारक अड्डा छलैए और नगर निगम चुनाव भेलाके बाद मधुबनी नगर निगम भ्रष्टाचार मुक्त भऽ जेतै एकरो कोनो दूर दूर तक हमरा गुंजाइश नहि देखा रहल अइ। कारण एहि दुआरे जे बिहार के पाँचम छठम जे सबसँ नमहर जिला छै, अगर हमरा सब पश्चिमी चंपारण के लऽ ली, पूर्वी चंपारण के लऽ ली, पटना के लऽ ली, मुजफ्फरपुर के लऽ ली, तकरा बाद मधुबनी के जगह अबैत छै। और ओ शहर जे शहरसँ सिर्फ एकमात्र मिथिला पेंटिंगमे 7-7 टा जे छै से पद्मश्री होइत छथि, ताहिके बाद अलग अलग विधामे, चाहे साहित्यके विधामे होय, हैंडीक्राफ्टवला विधामे होय, और ओहि विधाके जे लोकसब छथि, मधुबनी जे सांस्कृतिक विरासत छै जे मिथिलाके सबसँ प्रमुख केंद्र मानल जाइत छै, ताहि शहरके लगमे कोनो मास्टर प्लान नहि छै और ओहि शहरके जे स्थिति छै से पूरा कूड़ा कचराके ढेर छै। एहि वार्डके जे एखन तक जे केओ गोटा वार्ड मेंबर रहल हेतथि, अर्थात वार्ड कमिश्नर रहल हेतथि, तिनका सबके रतौन्ही भऽ गेल छलनि कि मोतियाबिंद भऽ गेल छलनि हेँ। आखिर कोन हैसियतसँ जखन पूरा पंचायत स्तर पर आब वेस्ट मैनेजमेंट के बात भऽ रहल छै, जाहिमे किछु किछु एहन काज निकलि कऽ आबि रहल छै। हमर अनुज दीपक कोइलख के मुखिया जे छथि शेखर सुमन, ओ एक उत्कृष्ट काज जे छै से वेस्ट मैनेजमेंट के अर्थात कचरा प्रबंधन के लेल कऽ रहल छथि, एकटा जगह बना रहल छथि। अहिना अहिना किछु बिहार के अलग अलग मुखिया के ई सब काज निकलि कऽ एलैए। लेकिन एहिठुनका जे जे केओ गोटा रहल हेतै, जे एहिठुनका मुख्य पार्षद रहल हेतथि, जे एहिठुनका वार्ड काउंसिलर सब रहल हेतथि, आखिर ओ सब कतऽ सुतल छथि, कोन नींद में सुतल छथि जे रास्ता के दुनू कात एहि तरहसँ कचरा सौंसे पसरल छै मुदा एकरा देखनिहार नहि छै। और दिक्कत ई छै जे एहिठुनका जनता या फेर जे हमरा सभक जनतंत्रवला जे ई लोकतंत्रके जे एकटा की कही जे 5 सालके बाद जखन हमरा सबके बड़ पैघ अपन मताधिकार प्रयोग करबाक अवसर भेटैत अछि, तखन हमरा सब निश्चित रूपसँ जे छै से स्वच्छ ईमानदार छविवला लोकके ऊपर टकाके कथित रूपसँ तरजीह दैत छियै और तरह तरहके जे प्रलोभन छै ओहि प्रलोभनमे हमरा सब फँसि कऽ अपन वोट बर्बाद करैत छी। लेकिन ई सोचनाइ एहिठाम बहुत आवश्यक भऽ गेल छै जे की जे मधुबनी नगर परिषद छै या नगर परिषद एतेक दिनसँ जे फंक्शनल छलैए, कि ओकरा लग वेस्ट मैनेजमेंटके एकोटा कोनो एहन सेंटर छै जाहिठाम ओ चीजके डंप कऽ सकै, कोनो एकटा एहन डंपिंग यार्ड छै जाहिठाम चीजके निस्तारण कयल जा सकै? नहि छै। एहिसँ पहिले अपने सब 13 नंबर गुमतीसँ स्टेशन जायवला रास्तामे स्नेहाके रिपोर्ट देखने हेबै और ओहिठाम कोन तरहे डंपिंग यार्ड बना देल गेलै। ओ तऽ मानि लिअ कि शहरसँ कनेक एक रत्ती फराक भऽ जाइ छै, हालाँकि ओ प्रमुख रोड छै, लेकिन ई जे जगह छै ई तऽ मुख्य जगह छै, ई शहरके बीचो बीचवला जगह छै। और सबसँ दुर्भाग्यके बात ई तऽ एहिठामसँ जाहि जगहसँ हम रिपोर्टिंग करै छी बमुश्किल 1 से 1.5 लग्गा दूरी पर महादेवके एकटा भव्य बाबू साहेबके मन्दिरके रूपमे जे मन्दिरके हमरा सब जनैत छियै, ओ मन्दिर और ओहि मन्दिरके महार पर, ओहि मन्दिरके ढेर पर अगर एहि तरहक कचरा दुनू कात फेकल छै, कचरा पूरा शहरके गंधमय कऽ रहल छै, बदबूदार कऽ रहल छै, शहरके मुँह पर कालिख लगा रहल छै, आखिर कतऽ मरि गेला एहिठुनका जे वार्ड मेंबर छलथि हे, जे वार्ड जे एहिठुनका काउंसिलर छलथि हे या मधुबनी नगर निगमके जे अधिकारी सब छलथि, आखिर हुनका सबके शरीरमे कोनो प्राण छैनियो या निष्प्राण भऽ गेला? जे एहिठुनका मुख्य पार्षद लोकनि छलथि हे, जे चेयरमैन छलथि हे, ओ आखिर कतऽ की एहि रास्तासँ ओ सब एको दिन नहि गेल हेता? ई कहब जे छै से कतहुसँ सत्य नहि हैत जे एहि रास्तासँ ओ सब एको दिन नहि गेल हेता। तऽ ई मधुबनी शहरके खूबसूरती छै, जगह जगह पर कुम्भीके ढेर, ओकरा बाद ई कचरा, और ताहि सबसँ जे अगर सबसँ जे प्रमुख एहिठुनका बसिन्दा से मधुबनी और दरभंगा दुनू शहरके हमरा सबके सुगर भेटैए जे गलिए गलिए अपन ओ पैठ बनेने अइ और ओकरा सभक रहबाक लेल ई उपयुक्त जगह छै, कारण ओहि सुगरके, ओहि आवारा पशुके एहने एहने जगह चाही जाहिठाम जे छै से ओ अपन किछु भोजन कऽ सकै और अपन दिनचर्याके जे छै से अहिना जी सकै। उम्मीद करै छी जे एहि रिपोर्टिंग सबके बाद या फिर अबैवला जे केओ गोटा हेतथि जे काउंसिलरके रूपमे चुनि कऽ एता या जे महापौर उपमहापौरके रूपमे अर्थात मेयर डिप्टी मेयरके रूपमे चुनि कऽ एता, हुनका सबके संवेदना जगतनि और ताहिके बाद एहि शहरके हमसब एहि जिलाके मुख्यालयके कायाकल्प होइत या फिर एकर जे छवि छै तकरा हमसब बदलैत देख सकी। एहि चुनावी यात्रामे हमरा सब निकलल छी, नगर निगमके चुनाव छै, अलग अलग वार्डके जे जनसमस्या छै तकरा हमसब देखेबाक कोशिश करैत छी। चलै छी अगिला रिपोर्टमे कोनो दोसर ठान, कोनो दोसर वार्ड और ओहिठुनका जे एहन तरहक कुव्यवस्था छै तकरा अपने लोकनिक सोझाँ लऽ कऽ अबैत छी। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।